नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी जार पढ़ल संगे तराई मधेश के विद्यालय समय विदा देल गेल मुख्य प्रशंसा। तराई मधेश में शीतलहर आ जार बढ़ल संगे सिरहा के स्थानीय तह धमाधम विद्यालय बंद कर लागल अछि। जिला के 7टा स्थानीय तह अखन धरि विदा द चुकल है। जिला प्रशासन कार्यालय सिरहा के अनुसार मिर्चिया नगरपालिका, कल्याणपुर नगरपालिका, गोलबजार नगरपालिका, धनगढ़ी माई नगरपालिका, लक्ष्मीपुर पतारी गाउँपालिका, विष्णुपुर गाउँपालिका आ अरनामा गाउँपालिका विदा देलक अछि। ये स्थानीय तह सब माघ 1 गते धरि के लेल विदा देने। शीतलहर आ जाड़ के कारण जनजीवन प्रभावित होब लागल बा धियापुता सबके स्वास्थ्य के ख्याल करैत वर्षे विदा स कट्टा होब जेहन जाड़ विदा देल गेल स्थानीय तह द्वारा जानकारी कराओल गेल अछि। पछिला किछ दिन से बढ़ल जाड़ के कारण सिरहा में एक गोटे के मृत्यु भेल अछि। अत्यधिक जाड़ के कारण कठुआ का गोलबजार नगरपालिका 8 के 35 वर्षक मोहम्मद अख्तर अली के मृत्यु भेल जिला प्रहरी सिरहा जानकारी करौनी अछि। मधुमेह रोग से समेत ग्रसित रहल अख्तर के गर्म कपड़ा आ नीक वास स्थान नहीं भेला कारण जाड़ से कटुआ का मृत्यु भेल हिनकर बेटा सलमान के कहब रहल अछि। एम्हर अत्यधिक जाड़ बढ़ल संगे सिरहा के विभिन्न पालिका सब एक हप्ता धरि के लेल विद्यालय समेत बंद केलक अछि। रौतहट स्थित 11,000 वोल्टेज के हाई टेंशन तार से करेंट लाइक मालवाहक टिपर में आगि लागल अछि। आगि लगे से टिपर पूर्ण रूप में जर क जरल आ टिपर चालक गंभीर घायल रहल अछि। भिनसर करीब 8 बजे जिला के वृंदावन नगरपालिका 4 स्थित क्रसर उद्योग में लू 1 त 2849 नंबर के टिपर बारू झार क्रम में 11,000 वोल्ट भेल तार में छुएला से करेंट लागल आ संगे टिपर में आगि लगी सेहो भेल अछि। टिपर के चालक जयप्रकाश सहनी करेंट लाग गंभीर घायल भेल सन हिनकर गरुड़ा स्थित एकटा निजी अस्पताल में इलाज भ रहल इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलेन। एम्हर घटना संबंध में आवश्यक अनुसंधान भ रहल इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा जानकारी करौनी अछि। सप्तरी में नेपाली सेना निशुल्क स्वास्थ्य शिविर संचालन केलक अछि। सेना के श्री बरखगंज सप्तरी के रूपनी गाउँपालिका वडा नंबर 6 स्थित तेरहौता में निशुल्क स्वास्थ्य शिविर संचालन केने। स्थानीय सब संघ के सैनिक नागरिक संबंध के थप प्रगाढ़ बनाब उद्देश्य के साथ श्री नंबर 27 वाहिनी अड्डा तथा श्री नंबर 27 फील्ड एम्बुलेंसन गुल्म संघ के सहकार्य में तेरहौता में एक दिन निशुल्क स्वास्थ्य शिविर संचालन कयल गेल श्री बरखगंज द्वारा जानकारी कराओल गेल अछि। उक्त स्वास्थ्य शिविर में स्वास्थ्य परीक्षण, निशुल्क दवाई वितरण, आँख जाँच तथा चश्मा वितरण जेहन सेवा सब प्रदान कयल गेल छल। उक्त शिविर सब महिला 196 गोटे आ पुरुष 89 गोटे क जमा 285 गोटे स्थानीयवासी लाभान्वित समेत भेल आ आँख के समस्या पहचान भेल 120 गोटे रोगी के निशुल्क चश्मा वितरण कयल गेल सेना द्वारा जानकारी कराओल गेल अछि। एहि क्रम में गंज जिला विपद व्यवस्थापन समिति संघ के समन्वय में शीतलहर पीड़ित में अति विपन्न 132 गोटे स्थानीयवासी के गर्म कंबल समेत वितरण केने छल। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री विद्या भट्टराई त्रिभुवन विश्वविद्यालय के सुधार के प्रयास में हस्तक्षेप के आरोप लागल जिक्र केलिन। शिक्षा पत्रकार संचाल नेपाल इजोन बृहस्पति काठमांडू में केने साक्षात्कार में मंत्री भट्टराई त्रिभुवन विश्वविद्यालय के सुधार के लेल ध्यान केंद्रित केने मुदा अपने किछ पहल केलो पर मंत्री हस्तक्षेप केने आरोप लगौने छलिन। विश्वविद्यालय के सुधार के लेल पहिल भूमिका पदाधिकारी सब निर्वाह कर परत हिनकर कहब छल। मंत्री भट्टराई कक्षा 10 के परीक्षा के संपूर्ण जिम्मेवारी प्रदेश सरकार के हस्तांतरण कर जेहन तैयारी समेत भ रहल जानकारी करौने छनि। नतीजा के सुधार करबाक साथ सेहो काज भ रहल हिनकर कहब रहल अछि। एहिना कक्षा 12 के रजिस्ट्रेशन शुल्क के लेल राजस्व छूट समेत कयल जाइत हिनकर कहब छल। मंत्री भट्टराई छात्रवृत्ति के प्रभावकारी बनाब ऐनके जल्दिए संशोधन करैत लक्षित वर्ग धरि पहुँचायब हिनकर कहब रहल अछि। ओ शिक्षा क्षेत्र के सुधार के लेल अखन के बजेट अपुग रहला से संघ लगायत प्रदेश आ स्थानीय तह के सेहो शिक्षा क्षेत्र के बजेट बढ़ाबऽ परत ओ जिक्र केलनि। सुधार न त फेरि मैले कल पनि गर्नु पर्ला, भेट्नु पनि पर्ला, त्यहाँ पुग्नु पनि पर्ला, अनि त्यो त साह्रै हस्तक्षेप होला। फेरि हस्तक्षेप नगरी सुधार त हुँदैन फेरि। त्यही भएर कसरी गर्ने त, कसरी गर्ने भन्दा मैले के गरेँ भने अनुदान आयोगलाई हामीले अहिलेसम्म विश्वविद्यालयको सम्पर्क समन्वय गर्ने एउटा संस्थाको रूपमा डेभलप गरेका छौँ, तर अनुदान आयोगका कानुनी दायरा साँघुरो छ। त्यही भएर कतिपय कुरा अनुदान आयोगले हामी गर्न सक्दैनौँ भन्नु छ। तर पनि म आइसके पछाडि करिब करिब 5 पटक बैठक राखेँ मैले अनुदान आयोगमा विश्वविद्यालयको सुधारका लागि, अघिल्लो पदाधिकारीहरूसहित अरू विश्वविद्यालयको, त्रिभुवन विश्वविद्यालयको त अहिलेकै पदाधिकारीहरू हुनुहुन्छ र अहिले फेरि भर्खरै अरू विश्वविद्यालयको नयाँ पदाधिकारीहरू आइसक्नु भएको छ नि। अस्ति पनि हामी बस्यौँ र हामीले पहिलो बुदाइ के भनेको छौँ भन्दा अब विश्वविद्यालयको सुधार कसरी गर्ने, आज भएको जति पनि समस्याहरू छ त्यसलाई समाधान गर्न सबैभन्दा पहिलो भूमिका पदाधिकारीहरूले खेल्नुपर्छ र हामीले क्यालेन्डर अनुसारै काम गरिरहेछौँ। शिक्षा शिक्षाहरू आफूले बनाएको क्यालेन्डर अनुसार काम गरिरहेको छ। त्यो क्यालेन्डरमा काहीँनिर तपाईँहरूले भन्नुभए अनुसार कमी छ भने अब हामीले सच्याएर जाने गरी जानुपर्छ। यो वर्ष 12 को परीक्षा नहुँदै हामीले प्रवेश परीक्षा लियौँ, जसले गर्दा नन ग्रेडेड विद्यार्थीहरूले पनि जाँच दिए, परीक्षामा उहाँहरूले परीक्षा दिनुभयो र पछाडि उहाँहरूले पैसा फिर्ता माग्नुभयो, त्यो पनि हामीले पैसा फिर्ता दिने निर्णय गऱ्यौँ। कतिपय काम गऱ्यौँ, तर पनि के भयो भन्दा जति छिटो गर्नका लागि प्लान गरियो आज पनि केही समस्याहरू छन्, त्यसलाई सुधार गरेर जानुपर्छ भन्ने कुरामा मैले समन्वय गर्छु। र आएको बैठकबाट पनि अस्ति हामीले विद्यार्थीको क्यालेन्डरलाई काहीँनिर पनि ह्याम्पर नगरौँ, क्यालेन्डरलाई हामीले पूर्ण रूपमा पालना गरेर जाउँ, चाहे त्यो विश्वविद्यालयको होस् चाहे त्यो चिकित्सा शिक्षाको होस्, सबै क्षेत्रमा बनाएका क्यालेन्डरलाई पूर्ण रूपमा लागू गरौँ भन्ने कुरा हामीले गरेका छौँ। अझै अपूर्णता छ भने त्यसलाई पूर्ण बनाउने कुरामा हामी लाग्छौँ भन्ने कुरा। मन्त्री भट्टराई क्यालेन्डर अनुसार काज भ रहल आ कोनो कमजोरी भेल त सुधार करैत आगा बढ़ प्रतिबद्धता समेत जनौलिन। ओ एहिसँ पहिने विशेष परिस्थिति में स्थापना कयल गेल दल निकट शिक्षक संगठन सब अखन धरि के अवस्था में आवश्यक नहि रहल जिक्र सेहो केलनि। संसदीय समिति वायु सेवा निगम के व्यावसायिक योजना के पूर्ण रूप में कार्यान्वयन में आना सरकार के निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के अंतर्राष्ट्रीय संबंध तथा पर्यटन समिति बैसार से नेपाल वायु सेवा निगम के व्यावसायिक योजना के पूर्ण रूप में कार्यान्वयन में आइन क एहि प्रति कयल गेल प्रगति संबंध में समिति में पेश करऽ निर्देशन सेहो देने अछि। तहिना बैसार से भैरवा आ पोखरा अंतर्राष्ट्रीय विमानस्थल नियमित संचालन के लेल संबद्ध निकाय सब बीच समझौता समन्वय एवं पहल कदमी लेब संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री के निर्देशन देल गेल संगे निजगढ़ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल के निर्माण कार्य के शीघ्र आगा बढ़ाव निर्देशन देने समिति सभापति राजकिशोर यादव जानकारी देलनि। बैसार से पर्यटन मंत्रालय के समग्र नीतिगत संरचनागत आ व्यवस्थापकीय सुधार कर कार्यान्वयन योग्य कार्य योजना यथाशीघ्र निर्माण कर समिति के जानकारी कराब समेत निर्देशन देने सभापति यादव जानकारी देलनि। उड्डयन तिनै क्षेत्रको बृहत्तर विकासका लागि मन्त्रालयको समग्र नीतिगत संरचनागत र व्यवस्थापकीय सुधार गर्न कार्यान्वयन योग्य कार्ययोजना यथाशीघ्र निर्माण गरी सोको जानकारी समितिलाई गराउने, जुन हामी कम्प्रिहेन्सिभ प्लानको कुरा गरेका थियौँ, जो सचिवजीले अब हामी सुधार नगरिकन हुँदैन भन्ने, त्यसको चाहिँ अब मन्त्रालयले लिडरसिप लिड गराउनु। अर्को 2 नम्बरमा विविध जाति भाषा धर्म र सांस्कृतिक सम्पदाहरूको संरक्षण गर्न नेपालमा जातीय र धार्मिक सङ्ग्रहालयहरूको निर्माण कार्यलाई तीव्रता दिई पर्यटन प्रवर्धनमा जोड दिने। 3 मन्त्रालय अन्तर्गत सार्वजनिक निजी साझेदारी मोडेलमा सञ्चालित विभिन्न आयोजना एवं निकायहरूको उपलब्धि र प्रभावकारिताबारे अध्ययन गरी तोको जानकारी समितिलाई उपलब्ध गराउने। 4 पुरातात्विक सम्पदा उत्खननको कार्यलाई नियमित मितव्ययी र परिणाममूलक बनाई कार्य सम्पादनमा जोड दिने। 5 भैरहवा र पोखरा अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल नियमित सञ्चालनका लागि सम्बद्ध निकायहरूबीच सम्झौता, समन्वय र पहलकदमी दिने। 6, नेपाल वायु सेवा निगमको व्यावसायिक योजनालाई पूर्ण रूपमा कार्यान्वयनमा ल्याई सोको प्रगति समय समयमा समितिमा पेश गर्ने। 7, राष्ट्रिय महत्त्व, सुरक्षा र आर्थिक विकासका दृष्टिबाट अति आवश्यक निर्माणाधीन निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलको निर्माण कार्यलाई तीव्र शीघ्र अघि बढाउन नेपाल सरकार र संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालयलाई निर्देशन दिने। 8, पर्यटन क्षेत्रको प्रवर्धनका लागि बजारीकरण योजना सहित रणनीतिक कार्ययोजना यथाशीघ्र निर्माण गरी सोको जानकारी समितिलाई उपलब्ध गराउने। देशका विभिन्न जिल्लामा रहेका वायु सेवा निगमको स्वामित्वमा रहेका जग्गा तथा भौतिक सम्पादनहरूको उपयोग योजना निर्माण गरी यथाशीघ्र कार्यान्वयन गर्ने र सोको जानकारी समितिलाई उपलब्ध गराउने। 10, नेपाल वायु सेवा निगममा देखिएका समस्या र सुधारका उपाय अध्ययन गरी 1 महिनाभित्र समितिलाई प्रतिवेदन पेश गर्न मान्य शिशिर खनालको संयोजकमा निम्न सदस्य रहने गरी नेपाल वायु सेवा निगम अध्ययन उपसमिति गठन गर्ने निर्णय भएको छ। मान्य छिरिङ ल्यामो लामा तामाङ, मान्य योगेश गौतम थकाली र मान्य सुनिता बरा, यो 4 जनाको। बैसारमै संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री बद्री पाण्डे कोनो विभागीय कर्मचारी उपर पूर्वाग्रह नै राखिक काज कर जिक्र केने छलैन। उ नेपाल वायु सेवाके विमान सञ्चालन आ व्यवस्थापन में कमजोरी रहल कारण घाटा में गेल समेत जानकारी करौलैन। चाइनीज विमान किनक फोस काज भेल एहि सम्बन्ध में विस्तृत रूप में अध्ययन कर परत हिनकर सेहो कहब छल। संगे समिति बैसार से देश के विभिन्न जिला में रहल निगम के स्वामित्व में रहकर जगह तथा भौतिक संसाधन सबके उपयोग योजना निर्माण करैत यथाशीघ्र कार्यान्वयन करैत एके जानकारी उपलब्ध कराब निर्देशन देने। निगम में देखल गेल समस्या सुधार के उपाय अध्ययन करैत 1 महीना भीतर समिति के प्रतिवेदन पेश कर समिति सदस्य शिशिर खनाल के संयोजकत्व में नेपाल वायु सेवा निगम अध्ययन उपसमिति गठन कर निर्णय कयल गेल अछि। प्रतिनिधि सभा अन्तर्गत के अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध तथा पर्यटन समिति के सभापति राजकिशोर यादव आ नेमकिपा सांसद प्रेम सुवाल बीच कहासुनी भेल अछि। बृहस्पति सिंहदरबार में बैसल समिति बैसार में निर्णय सुनाब क्रम में अपन असहमति के सभापति व्यवस्था केने कहैत सांसद सुवाल प्रश्न उठेने बाद सभापति यादव आक्रोशित भेल छलनि। एहि क्रम में हिनका दुनू बीच कहासुनी भेल अछि। सांसद सुवाल अपन असहमति रखैत में सभापति यादव अमर्यादित ढंग से नौटंकी नहीं कर कहैत सुवाल के हपकेने छलनि। सुवाल समिति के सभापति निरंकुश ढंग से चल खोजने जिक्र कर सभापति यादव निरंकुश बन कहैत जवाब समेत देने छलनि। निरंकुश नहुस्, राणा शासन होइन यो। त्यो घटना त तान्नु नै चाहिँ मैले असहमति छ भनेपछि तपाईँ के भन्नुपर्छ? तपाईँ गाना नबन्नुहोस्, तपाईँलाई गाना चाहिँ हुत्याइदिन्छ तपाईँले, त्यहाँ होस् गर्नुहोस् तपाईँ। ए, तपाईँ गाना छ, जसरी समाप्त हो, तपाईँ यो समितिबाट उठिन्छ होस्। तपाईँ कि बढ्ता नहो, त एक्लै हो तपाईँ पनि, म पनि एक्लै हो। के गति गर्छस् तपाईँले त? तपाईँ बढ्ता नहोस्, जसले हिसाबमा छलफल गरेर अब तपाईँ मैले भनेको छु, चाल देव आपत्ति छ भनेपछि के हो भनेर सोध्नु पर्दैन सभापति। तपाईँ निरङ्कुश बन्ने? बन्ने। बन्ने। ठिक छ, ठिक छ। आफ्नो शब्दहरू अब तपाईँ कुन दिन हो त्यो चाहिँ होस् गर्नुहोस्। राख्नु र तपाईँ त्यो सत्ता पार्टीको पुथर भएर नरिनुहोस् तपाईँ। समितिको नेता बन्नुहोस् तपाईँ। यहाँ माओवादी सत्ता पक्ष र हिजो प्रधानमन्त्री भएका सबै सत्ता सत्ता पक्ष र हिजो मन्त्री भएका सबै सत्ता पार्टी। त्यसो भए तपाईँ त निरङ्कुश नबन्नुहोस् तपाईँ। तपाईँ निरङ्कुश नबन्नुहोस्। तपाईँ निरङ्कुश भयो भने सिद्धिन्छ। तपाईँ दाँत छिटै किराले पाछ। तपाईँ दाँत छिटै किराले खान्छ, जिब्रो खाँदैन। तपाईँ निरङ्कुश भने पनि सिद्धिन्छ। तपाईँले बोल्न दिनुपर्छ, तर निरङ्कुश बन्न पाइँदैन। नेपाल वायु सेवा निगम के विमान संचालन व्यवस्थापन तथा सेवा संचालन के संबंध में छलफल के बाद निर्णय कर क्रम में समिति में उपस्थित नहीं रहल सांसद के संयोजकत्व में उप समिति बनायल गेल कहैत सांसद सुवाल असहमति जनैने छलैन। ऐसा पहिने सेहो माओवादी सांसद सुदन किराती सांसद सुवाल लगायत संग समेत समिति में सभापति यादव के कहासुनी भ चुकल अछि। भारत के लोरेंस बिश्नोई गिरोह से धमकी पेने भारत बिहार पूर्णिया के लोकसभा सांसद पप्पू यादव नेपाल भ्रमण में आबि रहल छथि। निजी भ्रमण में आबऽ कहल गेलो पर नेपाल भ्रमण के उद्देश्य नहि खोलायल गेल अछि। माघ 2 गते नेपाल आबऽ आ प्रात भऽ कऽ 3 गते ओ फेरसँ स्वदेश फर्कऽ कार्यक्रम रहल अछि। ओ नेपाल भ्रमण आयल मौका में नेपाल यादव युवा संघ माघ 3 गते नेपाल भारत यादव समाज के अवस्था विषय के छलफल तथा सम्मान कार्यक्रम आयोजना केने। सन् 1991 से लऽ कऽ बेर बेर बिहार से चुनाव लड़ल पप्पू यादव 6 बेर सांसद भऽ चुकल छथि। एहि मध्ये ओ 4 बेर स्वतंत्र समेत जीतल छलनि। अपन अभिव्यक्ति के लऽ कऽ सदैव चर्चा में रहल ओ लोरेंस बिश्नोई के संबंध में देने अभिव्यक्ति के कारण विवाद में मात्र नहीं भऽ कऽ हिनका लोरेंस बिश्नोई गिरोह सँ आ अन्य गिरोह सँ समेत जान मारत धमकी आबि चुकल अछि। ओ केंद्रीय सरकार सँ सुरक्षा के मांग समेत केने छनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आइ बृहस्पति दिन सोन चांदी के दाम बढ़ल अछि। एहिसँ पहिन दिन कारोबार भेल अर्थात बुध दिन प्रति तोला 500 रुपैया सँ बढ़ल सोन के दाम आइ प्रति तोला 800 रुपैया सँ बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोन प्रति तोला 1,53,300 रुपैया में कारोबार भ रहल अछि त बुध दिन छापावाल सोन प्रति तोला 1,52,500 रुपैया में कारोबार भेल छल। संगे बुध दिन प्रति तोला 1830 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ बृहस्पति दिन प्रति तोला 1840 रुपैया में कारोबार भ रहल अछि। एहि दाम के हिसाब से काल्हि खन से चांदी आइ 10 रुपैया से बढ़ल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2660 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगी छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।